करै छियौ। कहिया बियाह करबीही तू हमर? रे बाबू रे बाबू, सबटा ओरिया पोरिया कऽ रखने छियौ। सबटा गहना कपड़ा लत्ता सब किछु ओरिया तोरिया कऽ रखने छियौ। चाउर सब कुटा कऽ रखने छी, दालि सब फटकि तटकि कऽ उला तुला कऽ रखने छी। जखने घटक एतौ, लड़की पसन्द हेतौ, बियाह कऽ देबौ, बुझलही? आब एहि बेर नहि टाइम लगतौ, एहि बेर निश्चित भऽ जेतौ ओहि लगनमे। आब एते दिन बीत गेलौ तऽ देख लही 6 महीना आओर, बुझलही? की कहै छी, बेटा नौकरियो करैया लेकिन एकोटा घटके नहि अबै छै। केना करियै बियाह? सब चीज ओरिया पोरिया कऽ रखने छियै लेकिन एकोटा घटके नहि अबै छै। आ बियाह तऽ करबै लड़किएसँ ने। की कहै छी, परेशान छी बेटाके बियाह लए। नौकरी करैया बेटा, सरकारी नौकरी, तैयो एतेक दिक्कत भऽ रहल अछि। नीक लड़की नहि भेटैया। नीक लड़की की, लड़किए नहि भेटै छै। की कहै छी, परेशान छी। आ बियाह तऽ सालक साल बीतल जाइ छै।